घूमै छी कतऽ गेलै नहि गेलै मोटाबा बुढ़िया के जे कहबै जाओ खोजू अपने से तो तू हे जा बैठल बैठल देह आरो पल्सर भऽ गेलियै मोटकी के ये भुलाइए हाँ भौजी कोना भैया के देखलियै या हाँ भौजी देखलियै लेकिन कहिया देखलियै से बाते छोड़ देना कतऽ देखलियै अहूँ से सुंदर छौरी एकदम डेंजर आ ओकरा कोरा में बैठ के आ उ छौरी नहीं आ चरा लग के छलिया हवा खीबी चुप कोन बात नहीं बाजू लबरा कहे के हमर घर वाला वहां नहीं छौरी मोगी में देखी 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 एको रति मजाक कर देली त भरि दे लाग गेली खटका आई यहाँ मजाक कैलिया लबरा कहे के हमरा चल जीव उड़ गेल हम कहलियै, सही में हमरा घर वाला ककरो जरे फंस उस गेलै बुझा कतऽ गेल छलियै गे और रुका ना ये ये गेला मारी जा ये ये और रुका ना गेला मारी जा कैला मारै छै से सार तो हमरा सब पूछै छियै हाँ। तोरा था नहीं हम ए पूरा टोला में हम कथी अनाउंसमेंट केने छियै कथी छौ अनाउंस केने कहिता एक दिन हम भरि दिन माइक लगा पूरा टोला में हम कहि देलियै अनाउंसमेंट कर देने छियै तो तोरा हम सब दिना से कोच तोहर हम नहीं जब हम अनाउंसमेंट कऽ देने छियै तऽ फेर कैला हे भगवान हम ये पूछलिया भैया के देखलिया चुप तोरा कुछो नहीं हम पूछै छी घरे चल तू घरे चल घर चल के देखै रुकू ना तू आबै छै कैला आबै छै कैला कपड़ा कतई छड़ा गायब कर देत रहे लग गया ए कदी भेलो रे उसार उपजन मानी से मार लग गया रुपचन ना मारलक हुआ हाँ कैला रे कथी के लिए से हम ओकरा कतू नहीं केलिया ओकर बहू हमरे से पूछलक क्या आ ये बउआ रूपचन के देख लिया हाँ। तो हम कहलिए हाँ भौजी देख लिया आ वो नहीं से लिया हम धुन मारे लगला कि जाने के लिए सर कथी के अनाउंस केने है कह देलु कदी अनाउंसमेंट केने छियै हाँ मतलब आन गए क्या? ओकर घर वाली पूछ लेलको उल्टे हाँ। आ उ देखलक ओकर तोरे मारे लगलो हाँ ओकरा घर वाली के कोनो अल्टर बात तऽ नहीं कहलियै ने तू अब हमरा पर शक करे लगला और हम कोनो छोरी के कुछो कहबो नहीं करे चाहे मौगी के केना कह देबी ए, हम तोरा बुझै छियो चल तऽ ओहि रूपचन मारल चल तऽ हम बुझि गेलियै ओकर बात उ तोरा केला मारल काका से समझ अच्छा तोरा केना के समझेने छलियै केना के समझेने छलियै सुबह शाम रात दिन रात समझेने छलियौ कि तू घर से बाहर नहीं निकल तोर मुंह देख के सास के मिर्गी आबै है मिर्गी अबै है तऽ अहीं के खोजऽ लागी माय पठेने चुप! छलैया माय के ए, आब केला हल्ला कर छ कथी भेलो तू अतिया तो धमिया ना तिया तो तू कथी तू हमरा कह घर से ही बाहर कैला भेलै कैला ऐसा गाड़ी बाहर नहीं निकलल छलो से नहीं निकल छलै दरवाजा तक मात्र झाड़ू मारने छलै एकरा हम कहि देने छलियै कि हमर बहू 10 साल नहीं निकलती तो तू ध्यान नहीं देली ओहि दिन रे आब के जमाना में 10 साल के रही कोहबर में टोल पड़ोस के लोग कते खराब है से तोरा मालूम है हमरा सब मालूम है, हमरा सब मालूम है। टोल पड़ोस के लोग नहीं खराब है, तोहर नीयत खराब है। देख, हमर दिमाग खराब नहीं भेल है। टोल पड़ोस के लोग के दिमाग खराब है। छाड़ा तो छाड़ा बुढ़वा सार सबके देखे छी क्या टा के आँख खराब है। जनकपुर जाकर आँख के ऑपरेशन करा के ठीक करा के चश्मा लगा के तब सार तकैत रहे है। ए बदर खसुआ, तोहर बाप कते विश्व के सुग्र रे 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 तुम तो तोरा मन में की रे? कथी मन में? आय कथी तोरा मन में? केना मार लगे हमरा भाई के? जे मन में है तै लागी पिटली। कथी भेल बौआ? ई देखियो त काकी, ई हमरा भाई के मारलक के बिना सेथी में। ई बढ़िया बात बुझा दीपक भैया, बिना सेती में नहीं मारने छियो। बिना सेथी में तू नहीं मारल? नहीं। तो कथी तोरा घरवाली के नोच लेलको हमर भाई? देखा, फेरो फालतू बात नहीं करे तू, फालतू नहीं करो। अरे बच्चा खसुआ, भैया हो तू, किनको लाज शरम नहीं है? ये करा। चुप तू, हमारा तू नहीं बात नहीं तो तू हम दोनों का सुंदर तोरा भूषण के सुंदर है कोई टोला में के है? कोई नहीं है, कोई नहीं। आ देख, मारल या उल्टे हमारा चढ़ के नहीं बात। भैया, छोड़ दो ना। है कन्या के बात कहता, ई तोरा टोकला कि तू टोकला? हम ही टकली है, कहलिए देखल के। चल चल के मारल या। रे रे रे, मत्ती खराब भ गेल। हां। मत्ती खराब हमर नहीं भागल। तू आई जरा हबे नहीं कर गया। चल चल चल, ससुराल हम 10 दिन रहत। चल, नहीं अपना रहत। घर में कोई नहीं बोले। नहीं रहते, नहीं रहते ई जो ससुराल रहते। जो। यहीं के बेटा है काकी? कथी कहू बौआ, एहन कापूत बेटा कैला देल के हमर भगवान से। नहीं नहीं, कहू तो एते कहूँ मन में शंका रखता है। दियोर भौजा है, हंसी मजाक कर लेलके तो वही के लागी है। देखियो तो छड़ा के मारलक ये। अब धिया पुता हैं? देखियो तो थप्पड़ थप्पड़ के चना देखियो तो। तुमको मारलक के मुंह कान ठेठा हम देलक। माफी मांग छी, माफ कर दू। बुझबे कर छी छोरा केहन है, तैयो ओकरा हम समझा देबे। ओकरा बीमारी ठीक कराओ जल्दी से, नहीं तो ओना में पगला जात। हाँ होते जाऊ। चल आब छोड़ दही, माफी मांग लेलखिन है काकी। आब कोनो दिन कहतू कुछो ने तब हमरा कहिया। आब हमरा मार हम गारि दियो लगबै सार के। चल घर लगा, घर लगा जल्दी। पूरे दसों के दसों दिन हम ओते रहब ससुराले में। अरे घर हम लगे निकल जा छी रे। त कथी त जाम ले तोरा ल रहू हम, एहि गांव में रहू हम कचरा में। अरे कचरा गांव रे, एही गांव में जन्मल छै त बड़का भेल छै, एकर कचरा कहै छियै। एहि गांव में हमर जन्म बेकार भ गेलै, उ त हमर बियाह भ गेलै गांव में, हम पछताइ छी सर। दोसर गांव में केने त हम अपना घर वाली के बचा के रखने रहती। ए सुन हे कथि कहै छियै? हैं? हम साउस छी त हमरा अगर में केना बुझा पबै छै त लोग खा लेते एकरा बहू के कहाँ दूना 24 घंटा घोक टांग के रह तो घर में घुसियाल रह। नहीं नहीं तू मुंह देखे तो जो तोर लिपस्टिक जते लगे रे से काज माने सबके धोआ से धाइए ले। देखा देखा मां देखे छियै ससुर भसुर है जा। रे ताला कने पूरा झाइप ला। लौथ ना लौथ देख ना। हम दसई के बाद है वो के बेरी आ मन हो तो तू अइबो ने तो नहियो आब सकै छी, हमरा उम्मीद नहीं रखी हमरा पर। अरे चल। दसई के बाद रे दसई में तो तू कनियो के लेने जाय छै, तूहू जाय छै त हम घर में ना बढ़िया लगते भइल दसई से कहता। ऐ जे हमरा नहीं निक लागल कैला कि दसई में 10 दुआर खुला रहे, सर सब जते पटना दिल्ली बम्बई सार रहे सब गांव झड़ जाए हे आ सब सार हमरा बउए के निंघा रहे यार। बोले भौजी है भौजी नया भौजी कोन भौजी है जे रहते नहीं भौजी आ नहीं भौजी से भेंट रे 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 हमरा सुन ना, हमरा बात सुन ना, केना तो की छै कथी तोहर बहू के सब निहार तू ने हाँ। भ गेलै अपन रूम हो ने हाँ। रूमे में रहतू भरि दिन, हम अंगना के धंधा अपने क लेबू नहीं कैला रे रूम सार कोई नहीं खोल कर जा सके बात यही ला। ये है एगो बात कहू। कहू ना। हमरा बियाह में जे बड़का ट्रंक देने हमर माय, हाँ हम की करै छी वही में बोरिया बिस्तर धऽ लै छी आ उहे में लगा के सुति रहै छी। कत ऐ जा। हाँ जरूरी नहीं वो तो चल, वो तो तोरा अंगना घेरल हो के गिर लगा देबै गिल का आ ओई भीतरे में रहिए, बक्सा में केना रहबे मर जेबे। मर जेबे केते नीक से बच्चा निर्लज्जा मर्दाना कहि के। चल छी छी, ले ले, हम जाइ छी ले हमरा बेसी मार ये केला रहतै। कथी हेतै कथी हेतै डान मारि देतै उ धमिया नहीं अपने। चल ना रे चल। तू जो हम पुतो के छोड़बे रे जो जो रे बजर खसा जो। हे भगवान एहन संकालू बेटा केकरो नहीं दिया, एहन मती वाला बाहु बाहु कहियो नहीं सुधरतै। ए सर टोल भैया सो रो सर आप सब कुछ सब फैल सो लक जाइ छी अपना बहू के आप घर से एंडुको में फुकवा न दही तब जाइहे। दूर बह तू पहले मुंह झाप ना। लो भेलै कथी नहीं भेलै आप कथी ये नाक धर जा। ये ना का छोड़ दिने धर तोरा क्या दिना कने छी हूं कनी आचरा लंबा राख। हां द्रौपदी वाला साड़ी मंगा न दिया उहे पहनबै आ एत्ते से घोग एत्ते तक रहतै। वो नहीं बात नानी बात हमरा गांव में इज्जत रह दे। या गरम लगे गे कहीं ना हमर थोरंगा झपाइयो। ले ले चल चल कथो नहीं सार सब जते हमरा बहू के हुलकी बुलकी मार के देखे छला चोरी छुपी। चल लो चले जा। सार सब पपनी फरफराइते रहत। जे याद केला जाइ छै जो ना चुपे चापे कतऽ जाइ छै? ए चल भैया सार सब जे हमरा बहू पर नजर छले आप देखते सार अपना मतार के। चल चल नो भैया होते ए कौन सार भैया हम कौन भैया ते कनी चिन्है छी। चल त देखी छो भैया वो हमरे गारि दी फेंक फेंक के। देखी छो रे छोड़ न ओकर मतिये संकल है बुझली कि ने तेना बुझाई हो ओकरा जी का घर वाली केकरो हेबे नहीं करे तो छोड़ ओकर बात छोड़ भने चलि गेली टोल से साथ टोलो शांत रहते नहीं तो सब दिन केकरो ने केकरो जरे लड़ाई उठा दै छलै कि हमरा बहू के तू देख ले, हमरा बहू के तू देख ले। एकरा सन के बहुए नहीं दुनिया में केकरो। सुन कथी कहै छियौ? हाँ जो घरे आ भौजाई के कही दसई पड़ि गेल है हाँ से लहसुन मिरचाई नेबो आर के माला बना दे तो तोरा लागी। त आइ हो गर्दन में पेरबी की डारा में? धिया पुता सब पेरे गर्दन में तू डारा रोज में धलिए में? हाँ। आ कहलियो हाँ जब आई साँझ में दियो खर्च वर्च कपड़ा लत्ता ला। हाँ जो ना। रे भाई भन्ने चलि अयलै असगर हम कथी कथी करबै, आब दसैयो पड़ि गेलै आ खाँसी है डोरा पर, हम कथी करबै असगर हमरा भूत होती चढ़ाबे नहीं होती ने। गे दीदी माय वही दुआरे तऽ हमरा पठेलको कि तू अकेले छै या तोरा पुते कुछो नहीं होतो तो वही दुआरे एलू ना। भन्ने चलि अयलै रे भाई माय हो ने बढ़िया से? हाँ गे my बड़ नीक है। अब एगो बात गे दीदी तोहर ननद नहीं तू दसै में? रे भाई तो बुझबे करै छी ने ओकरा बियाह दान भऽ गेलै तऽ हम तऽ ओकरा कहबे करलियै आबे ला। ओकरा आबे के मन होतै तऽ अयतै आ नहि आबे के मन करतै तऽ हम कथी करबै? ओकरा तऽ हम तऽ फोन छी कऽ देबै। ए फोन कऽ देने छियै? अरे तऽ खसी चढ़ जेतै कला नहि तऽ कोन नंबर ला तऽ कनिका फोन कऽ के फाइनल कइए लै छी। ओकरा घर में है मोबाइल, रुक चल जाइ चल छी। चल चल। चल देखी तो आगो ने घोघ उठाओ। उघा ना। भाग मरदा बा भरोसा घोघ तो नहीं नहबा हमरा। गई तो आबै जे कैला तू गोपचन में आय आबै जे तो तोहर जे देखतू से भाइये ने लगतौ। ना ना सब हमर साइए जते है जते टा सियते टा सब हमर साइए। तू आब कथू बाज। कथी? पूरे घेरल घरा की हेतै जा कोई नहीं आवे वाला है। अपनो घर में घेरा ली ते ओतौ रह सकतिए हम। घेरा लेबै कमाई दे ना सर के छतो ढलान कर देबै एकोटा बिल्लू बालू नहीं रह देबै अजरा पजरा में। मार दिए हमरा घर में। हाँ। बिना ऑक्सीजन के वो घर में हमरा कंठ तक मार दिए। ए तो तोरा हम पेट्रोल धरो मुंह में। भौजी ओहो आई के गेली। दीदी लवली छी लवली। चलै छियै। नीके छियै अहाँके फोने करै छलियै। अरे भाई पूरा मौगी लगै छियै। ये तो हम बियाह हो गेल त हम मौगी नहीं लगबै। अहाँ कते दिन में कहली कि हमरा जरे बियाह कर लू तो नहीं कहली अहाँ। यहाँ हमरा बचपन में चड्डी पहन खोल के भागि जाइ छली तऽ केना केना बियाह चलने भौजी। हाँ, ये छोटा हम रहै। जोन कते घूमै छलियै अपना दुनू के नहीं है अपना दुनू छोट में एके गो करिया में खेलाइ छली नहीं है। संगे ये हुआ जाइ छै दादी वाला किछु नहि बजै छै कैला। बकरा दाढ़ी वाला चकरा दाढ़ी वाला करी ना तखनी सब मेहमान आवे घर पर तो लोग पानी लावे है हाथ में गे। कि हाँ हाँ ई ऊ गे। अहाँ बियाह काहे कम पिता कम गई माय गई। ये कजी हे हमरा भाई का छाती फोड़ देते हो बाबू। गई के बच्चा ये ये के बच्चा या भाई भाई गई माय भाई के कितना को कथी हम गोसाई खेलाइ छी जे एना एना मिर्गी जकाँ हेर देला। बाहर के दिया। फोड़ दे हमरा तोरा हम हे। फसल का बात के लिए हां चुप मुंह कंट्रोल कर तोरा कथी सिखा के लेने छलियौ हे ई करे लगे अखनी एले के तो हम शांत छी। ओकरा चले चुप केकरो जनमे ओ तोहरा हम बुझै छियौ भौजी के भाई हो तू ही मजाक करे वाली हो तो तू कुछ घर से हम अइदर कर ले लियो फोड़ देबो फोड़ देबो। हे दीदी हाँ। जो ई सार के पानि दही जो ये मेहमान कथी मुँह में सार के कल घुसा दिहे। कथी कथी मुंह में भ गेलै कथी हे हट ना बोरे तू जब पानी लगा त चलू नहीं कथी भेल कथी भेल चल। हटा ना देखा ना ता कथी भेलै छोड़ दे। बौआ रे ई तोहर दीदी हो हाँ। आ तोरा दीदी के मुंह फूट गेल हो की गई मां के हमरा भाई के लोर फोड़ के के हा पकड़ो ना। गई माय के फोड़ दे गुरे। सार के पानी दही ना सार गरमाइ ले पानी ला तेरा पिता जाइ छै पानी हम जो ना सार के कले में घुसा दिहे। बाप रे बाप हे राजदेवी भाई गोर लाग के धन्यवाद बगीचा भने लवली के पहुंचा देलो तू। हम त के छलिया अकेले घूमो आप तो दिन कोई झिझिया देख जाके। यो हाँ बड़ कचरा लागल यहाँ पर बचबू ना। कचरा लागल है त कपड़ा लाओ ना घर में से कनी पोछि दै छियै। हम जाओ अहाँ अपने से जाओ पोछि। आ कनी आनि देबी त गोर में खिया जाइत। अब साली छी अहाँ के तो हम अहाँ ला काम करबे त अहाँ के बढ़िया लागत। त बस अपने छोट छिन बात ला खिसा गेलै अहाँ टेंशन नहीं लू हम अखुन के लके दिखा। देवी मंदिर सब घूमऽ लागी ओते सामान किना लेबे। जनकपुर के जते दुर्गा मंदिर ही ना अहाँ के हम सब घुमा दे भाई टेंशन केला लै छी ओते कनी गाड़ी के तो चमका दू। हाँ कहले कतौ जाइ छियै? हाँ जाइ छियै। कथी से? ये बौआ जेबे करै छी ने तऽ दै छी पैसा जाओ आ 2-3 किलो प्याज लऽ ले कने गरम मसाला तेल और आनि देब दोसर में मांस उस बनेबी तऽ नहीं घर में। कथी कहलियै? तेल आ कथी के प्याज त्याज? तेल प्याज हाँ। आ गरम मसाला आ हाँ। मीट मसाला लहसुनो लऽ ले खुआ। भगै गेल छै कि नहि? तेना एकर हम नौकर बुझाइ छी तेने हमरा उंगरी पर जोड़ि जोड़ि के कहि हवा से ले नहीं आयब। जाओ ना पुतौ जे हवा ऐश्वर्या राय जाओ ना ओकरा कहबै हमरा केला कहै छी। ये बौआ कथी कहू ओकरा लऽ के तऽ बदल खसा चलि गेलै ओकर नहिरा ओतहि बैठल है के। ए ओतहि ने बैठल हवा कथी तऽ जाओ कहू? वहीं आनि लेब। हटू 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 यार। हटू न तऽ हम खसा देब हम। बड़ गर्मी आवा छी अहाँ सब बने के भैया हब। हाँ हम बड खराब छियै आ जखनी में जे बेटा मारते रहे हवा तभी तऽ चूहे सब अदने रहे छी बोली तऽ अभी छी हमरा ला बात बनबा। बैठू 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 त कनी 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 निकाल दू हमरा। कोबी तऽ अहीं का चोकटल हा, ओकरे आइ तरकारी बनेबै। आई ने मां, अहाँ कथी कहै छी कोबी के चटकल है? अहाँ के था हमें से कोबी के नहीं 200 के किलो अबिया मन लिए हटिया कोसे। ये भौजी अहाँ बनाउ न कोबी जल्दी से, कथी ओकरा बात में लागल छी, मौगी जका बात में लगैने रह। हे तोरा हमर बात नहीं सुहाय, हाँ एक हम नहीं सुहाय छियो, तोरा कथी सुहाय उ क्या नहीं गेलियो। ये ने मां चुप ना लबड़ी ये चुप ना, हम कते हासिल बुआ दै छियै। ये देखो त हम मौगी जी का बजै छियै, मौगी जी का हम बजै छियै। हाँ काटू काटू। कते हल्ला करै छै तू सब? कटबे करै छी नी। कते गेल छलियै? कतऽ गेल छली कहू? हां अहाँके लागी मस्त लुच्ची फ्लेवर वाला चॉकलेट ले खा न अर्जुन, अहाँ खा न, हम नहीं खेबै। अहाँ नहीं खेबै? हम रुस धिया पुता रहब छी, जाउ। अहाँ अहीं खा लू न, हम कथी चटनी खाउ धिया पुता। अहाँ नदी धिया पुता में खियबै छलियै, जबरदस्ती खियबै छलियै, खाय पड़त लो खाओ। अहाँ अहाँ खा लू। रुकू ई माछी लागि गेली वाला फेंक। हे, ये बौआ के दऽ दियौ ने घर में जे एगो बौआ के। जा छोड़ दू, हमरा नहीं बजाओ आबा। लाउ खा लै छी। लो। नीक लगै चटनी। नीक लागी है। चल उगल मुंह पर नहीं पर थूकू कर, थूकू कर। बनिया जी का साफ कर मुंह के, बनिया जी का साफ कर। नहीं करो साफ, देख नहीं करो सफा देंगे मुख नहीं। तोरा चिंता हुई। देखू हमरा मुंह नहीं खोलाओ, अखन तो शांत भऽ जाओ। हमरो चोट लागल बा। अब ससा हाथ काट देबो, हाथ काट देबो, याद राख। नहीं कतरा रे। सुन भौजी, एकरा नहीं कनिका बाहर से हला गाना सदा पी के चक्कर चले एकरा। घोड़ा ला घोड़ा ला, घोड़ा ला, घर निकल सब। भौजी तेरा तरह से करवा दे छी। चिंता हो। इलाज करा दियो। ई देखिए पेट्रोल सार के मुंह में पिया के हम आग लगा देबै। जय जय चल। गई दीदी उ सारा ना कला मारल किया। रे सर चॉकलेट नहीं घर में तू सेफ्टी में चल भाई अर्जुन, हमर बाबा सेफ्टी में नहीं। हां हम जाए नहीं कुछ करब बचेबो नहीं। नहीं कुछ भाग सर। रे सर तोरा हो सेफ्टी मातर, सबसे पहले तू हमरा बहुए के तकबे। चल अहाँ के अहाँ के चॉकलेट खिया ता खाब, तू अहाँ के हम खियाबो नहीं करब। चल चल चलो। गए फोन का बजा ले गए। रे मोर के वाला नहीं तो ये छोड़ दे जाय दे सारा अपने रे कथी कही ओकरा मन में ने खूब पपिया है बुझली केकरो पर शंका कऽ ले है। रे भाई तोरा ओहू दिन समझाइले ओकरा बहू के मजाक नहीं कर, तू तो बाते नहीं माने छे, जे मन में से करी छे। ओ सार जोरे नहीं करबे मजाक, हमरा बुझाय नस पर नस चलि गेलो गई। केना तू त मरबे कर गोटा उठा हमरा भाई के पटा के बजार खा दुआ चल। आए बौआ अहाँ अपन भाई के नहीं समझाबै छियै? कथी भेल छै? देखियौ ने अहाँ तऽ जानबे करै छियै हमर रूपचनमा चलि गेलै अपन ससुरारि। हाँ हाँ ओ ओहि दिना गेल हल्ला करिते। हाँ तऽ कहलै दसैमे मासु ताउस लेबै तऽ मर मसला तऽ घरमे चाही, नहि छलै। कहलै बौआ अहाँ जेबे करै छी से आनि देब, कहलै आनि देब तऽ हमरा भगा देलक अहाँके अथी। ये काकी हमर साहेब जाहि दिन से एलैया ने ताहि दिन से ओकरे लऽ कऽ छड़ा रहै घूमल घुरैत बुझलियै, ताहि दुआरे नहि होतलौ ने। आये बौआ ओकरे जरे बियाह करा ने दियौ। बियाह कराबही पड़तै काकी, कराउ कराउ जल्दी हमरो सबके भोट। ओए हां जीजा ककरा खोजने छ? भुला कतऽ है? मेरे भाई तू अनहार कतऽ खोजै छ? भुला तोहर घरे में छ बुझला। ठीक है हम भुला तऽ जा ना तऽ भूल ला कराइए दै छियै हम दुनू गोरा के बियाह। बौआ ये हाँ दुनू के जोड़ियो बड़ जस्ते बुझाय हमरा। ओहि दुआरे सोचलियै करे कहबै हम अपना ससुर के कि कनि मनि एकटा गाड़ियो दऽ दियौ छड़ा के बियाह। हाँ से कऽ लेबै। रौ बा ई कथी देखै छियै? रौ दसैँ के बिता के अइते तऽ चलि एली बीचे में। कैला ले जो ना यार धरना आब ओहि लए कथी भेलो? नहि गुंजाइश भेला बुझि गेलियो हम तोरा ओहो नहि होतो गुंजाइश भेल। गुंजाइश केना एकरा चलते एकरा चलते वो तो मार बैठलिए सार के एकटा के। ओकरा चलते कथी कहीं न तोरा ई दिमाग के चलते तोरा नहि भेल। दिमाग के चलते कथी? जा तक तोरा दिमाग में शंका वाला कीड़ा जे रहतो उ गराल पिलुआ ता तक तोरा कतौ गुंजाइश नहि होतो, नहि अपना घर में नहि आन घर में बुझलही। एकटा बच्चो तोरा बहुत देर मजाक करतो तो मन में मने में ओ भीतरे से पाप बैठल बुझलही। कहै छलै बोलो हम दुर्गा मंदिर घूमऽ गेल छलियै बोलू आ ओतऽ से चॉकलेट लऽ के आयल छलियै से खा तऽ खीबै छलियै मुँह के तऽ बड़ बढ़िआँ। नहीं नहीं ओ छलै के से हमरा कखन हैं? छलै के के छलै? मजाकुए छलै। के छल मजकुआ? हमर भौजी के भाई। अब तू का भौजी के भाई मजकुआ होय कि नहीं होय है? आ मजकुआ छलै जिसका ये दल के तऽ कथी भऽ गेलै रे? रे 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 सुचनमा सुन, एहन में जे रहबे ने तऽ कहियो जिंदगी में कमेबे खटेबे ने, एनी टाइम बो के पछा लागल लागल रहबे, एहन दिमाग में जे चलैत रहतौ से। खूट में बान्हि ले, खूट में बान्हि ले तू बौआ रहिए खूट में बान्हि के। कतबो समझाय बौआ तऽ नहि बुझत देखी बात। परिवार में जे लोक रहे ने तऽ ओहि लए दियोर रहे ननद रहे नैहरा में लोक के भौजाई के भाई रहल, ई सब मजाक करे है मुँह से मजाक करे है बुझलही। तऽ ई अपना सबके परिवार के खूबसूरती है कि दियोर जरे ने हंसते बोलते तऽ कथी ससुर भैंसुर जरे हंसब बोलत छै तोहर घरवाली ना से बुद्धि नहीं एकरा। केकरा घर में ने दियोर भौजाई में हंसी मजाक होइए रा? कनी बेसिए सोच लै। ये तऽ कनी कंट्रोलो में मजाक करऽ पड़े ने सार मुँह के खीबै छलै। अरे अरे एकटा बात कह, चॉकलेट जे खीबै छलै तऽ कतौ साइड में लऽ जाके कोन में लऽ जाके चॉकलेट खीबै छलै से कहता? से तऽ हमरे अगाड़ी में सार खीबै तब कही अगाड़ी में खियौलकै तऽ कोन भारी बात भऽ गेलै? हैं? और करबही ओहने? एहने टोल लोक में रहै छै सब दिना केकरो ने से केकरो से झगड़ा करे तऽ जिंदगी भरि तू झगड़े करैत रहबै। ओहि दिना गाँव में रही माइक लऽ कऽ अनाउंसमेंट कऽ देने। तू जाले अपना दिमाग के शंका के कीड़ा जे हो ने ओकरा नहीं हटेबी ताले तोरा कोनो कल्याण नहीं हो बुझलही। तो रुक एक बार हम अपना घरवाले से पूछै छी। कथी? सचो में हमरा से मात्र प्रेम करै छी दोसर से तऽ मजाके करै छी ने। मजाक हाँ करै पूछ छी, ले कंफर्मेशन कर ले। मजाक कैला से ना कोई घटि नहीं जाइए कोई ओकरा बहलावा फुसलावा में नहीं चलो अबै है बुझलिए। सार दुनिया में एकेटा छै तू नहीं रहबे तऽ हम केकरा पचा रहब? गो चार गो नहीं रही एके गो रही एके गो। आ एक दोसर पर विश्वास डाले नहीं करबही ताले केना जिंदगी कटतो? नहीं आब आब हमरा विश्वास भऽ गेल भैया, आब हम अनाउंसमेंट ट्रांसफर कथी दोसर के गरिएबो नहीं करबे लेकिन अपना लिमिटे में रहब। हाँ तऽ ओ लिमिटे में रहतै ने तऽ हेतै बे, हमरा एगो एजेंट कहै छलै विदेश जाय लए, हम चलि जाउ तऽ? नहीं जो बहू के कोचा लागि कर रह, बहू के खूंट में बना कर रख, तोरा बहू के कोई लऽ जेतौ एना बुझलै? आइ दू जाउ साल काकी से लऽ के दू जाउ। साल से चल जो विदेश कमाए खटे 2 साल में कमाई रहते भैया तऽ तो कुछ नहीं रहते। चोपने वाला कंपनी में हमरा धरा रहना। तोरा ओहो लऽ जेबे तऽ तोरा तो घरे पर सुता, बहू हमर भागि नहीं जाए घरे पर सुता नहीं रहतौ। नहीं तू कहला ने भैया तोर बात हमरा बड़ सेट करिया, तू कहला ने हम बुझि गेली सब बात। कनी तो अपने कंपनी में हमरा लगा दाना। लगा देबो। एकटा बात सुन ले, जे भौजाई जरे जे जे दियोर जे गलत नजर से देखे ओहि सार के अपने पाप लिखे, बुझलै कि ने? हाँ, सब भगवान देखे ने। हाँ तो भगवान पर छोड़ दे ने, जे तोहर हो तो कहियो तोरे ला रहतो ने। हाँ, सही बात, ठीके भैया। तो ई बात मानबे तो हम तोरा सेट करा देबो अपना कंपनी में। करा दा भैया, हम गांव पर रहै हाँ, छी तऽ तऽ हम बात- नर नर बुआइत रहै छी। हाँ तो हम बात करै छियै, कब दसै के बाद हाँ तोरा निकलऽ पड़तौ। नहीं तऽ ना छठि हम देखे ले आबू भैया हो। हाँ तो ले छठि देखे ले। छठि मन में से कीड़ा मरला मरलो कि नहीं? दीपक भैया ने बड़ ज्ञानी आदमी, एकरा लाबै छी ने तऽ बुद्धि खुलि जाइए, नहीं तऽ हम ओना भटकैत रहै छी। तू एते दिन बीत गेल, तू हमरा कहाँ कहियो सिखबैत रहै छै? रे बदर खसुआ, तोरा सब दिन सिखबै छौ तो तू हमरे बात सुनते डांटैत रहै छ, हमरे चढ़ बढ़ के कहै। माइये सब बात तऽ छोड़ू, अर्जुन के हमरा भौजी भाई के बेहोश कऽ कहलियै तेहन मारि मारलकै। कुछो भऽ जेतै तऽ भऽ जेतै तऽ कथी होतै? हे, गलती भऽ गेलै के जेबै जतरा दिना जेबै सास माफी मांगि लेबै आ खस चढ़बै तऽ जाही पड़तै ने। हाँ चलू घर। एकरा घुटन से कने उठाबो ना। तैयो एते नहीं तो हमर कन हो कैला मुरे पर धरते तऽ भऽ गेलै ने, केना घटतन रे? एक साल बियाह के भऽ गेलै तहन में कत सब दिना भऽ सिन्दूर नहि देखा सुना के झाँपऽ पड़े। हां तऽ ओतऽ पढ़ै ने। लू चलू।